हमरे ओरिया, हमरे ओरिया करबट फेराए बलामुआ, हमरे हमरे ओरिया। कनिया कनी लोटा लाओ तो, एक लोटा पानी लाओ, कनी कूड़ा करो, लाओ लाओ कनिया। बुझा अंगना में कतौ ने दरस देखै छै कनिया के, आखिर कतऽ चलि गेलै? देखिए घर में है की। जा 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 जा, ई कौन चल, ई कौन, ई कौन चल, ई कौन चल, आय जा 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 जा, ई कौन चल, ई कौन चल कर आय भालो के घर में घुस गेलखिन हकिन को लाज लेहाज नै होय छन आय। कनिया कोन अवस्था में नै है क्या? असिन सोच नै छोड़ क भालो के घर में घुस गेलखिन। कनिया गलती भ गेलै, सॉरी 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 सॉरी। अच्छा गलती भ गेलै नै, अखन त आबै करे हमर घर में कहै छियै कि यहाँ के भैया एना ना करे है क्या? कहता के my गे my के कपड़ा पहिरते छलै केना घर में घुस गेलै। देखियो कनिया, हम नै जानलौ कि यहाँ घर में छियै। अच्छा घर हमर है त रहतै के? के रहतै हमर घर में? हम रहबै त के रहतै? देखियो अंगना में आवाज देलियै। देखियो ना कनिया यहाँ के भैया के, आय हम नहा के आयल छलै, हमरा कपड़ा पहिर छलै घुस गेलै घर में धाइ दबर। आहो कनको लाज शरम त नै छ। अब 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 बात यहाँ नै छ बौआ। बाबा बाबा कथी बात नै छै? देखिए हम त अंगना आयल छलियै, कनिया कनिया कहलियै लेकिन नै देखलियै अंगना में, त कनि घर भग भग चोनहर ले गेल छ, भग चोनहर बताबे ना। बाप रे बा, भग चोनहर ले गेल छ। देख बौआ देख, हम तोर बड़ भाई छियौ, हमरा तू एना के मारबी? चपली लेबो हम, बड़ भाई चपली लेबो तोरा हम। जब तक चप्पल से नै बाबा तब तू सीधा रहै वाला छ। देख हम जाके पंचायती बैठा देबो तोरा पर, पंचायती बैठा देबो। तू हमरा एना मारबी रे छोट भाई भके? आय छोट भाई भके तू हमरा पर हाथ। छिछोरा वाला जे आदत रखने छ न, तो छिछोरा वाला आदत सुधार ल। ये काम त कहबे करिए ना, हमरा से गलती भ गेल। आय तब तू तब हमरा मारबी, मारबी दुनू स्याबो मिलके त मारते नै। एहन आदत छिछोरा वाला मार खा वाला। तो ठीक छै, ठीक छै, तू दुनू स्याबो मिलके मारे छ ना, हम जाइ छियै या कने या कने। एक बात सुना, गाछी वृक्षी में जा है दिशा करे ले तो जनानी सबके निहारत रहे गाछ में छुप के ही। देख जा देख जा देख जा कना फसबै जाय औरत कहलक हमरा। कनिया आया हमरा फसेलो, फसेलो आया फसेलो, फसेलो नै। आया छोट सन बात के लिए अहाँ सब एते बड़का बात बढ़ा देलियै। छोट सन बात हिनका ला छोट बात होते, लेकिन हमरा बहुत बड़ी बात है। लेकिन हमहु नै छोड़ब, हमहु नै छोड़ब ककरो। हम जाइ छियै यखन के यखन हम बड़का काका के बजा के आनै छियै, बड़का काका के बजा के आनै छियै, पंचायती बैठाब दुनू स्याबो पर। पंचायती बैठबे है, एक त चोरी ऊपर से सीना जोरी कहियो त उनटे के काना पंचायती बैठ। अहाँ अंदर से कुंडी बंद को किया न राखे छियै? अरे हमरा की पता कि घर में चले दे। वो पता है भैया के आदत एहन है त अंदर से पहले हाथ सतर्क होके रखू। ओकरा पता होय के चाही कि जे घर में भाव रहे घर में हम केना घुसू। अरे ना उ छिछोरा वाला आदत है भैया के। सारा गलती अहाँ के भैया के, अब हम हमरा पर चिल्लाओ नै। उ त है है छिछोरा एक नंबर के, सबके ताका थाकी करते है। भावो है के भावो लागत के की लागत के पुतोह लागत, कुछो ने लाल बिहार है भैया के। अब फट से होल में घुस जा है कर, फट से ओकर मुंह देख ले, खांसी खखार क के नहीं आवे है कन अंगना घर में। चला काका चला, कनी बढ़िया जगह फैसला तू क दिह। की बात छौ? की बात छै? आइ हो तू यहाँ का तो छोट भाई भ क आ बड़ भाई पर हाथ उठा देतै, उ त बहुत खराब बात भेलै। नै ओकर ई मजाल हौ। तू यहाँ का नहीं से बात बहुत। हम की जाने के लिए कता भावो है कन, कता ककर कनिया है बैसल नहीं है कन। हम गेलहुँ एक राति अंगना आ लोटा लै ले आ से देखा ओकर कनिया हमरा फंसा देलक आ तै खातिर हमर भाय आयल त धैले थोपी मारि बैठल, टेंगारी उठा लेलक हमरा पर। अब तू कहता ई उचित बात छै? उ तो बात उचित नहीं छै, एहि दुआरे तू त धोखा में चलि गेल हेबी। हाँ धोखा में गेलियै, धोखा गेले ने हेबी। हाँ खेखास खेखास की करिए, हम की जाने के लिए कि कनिया मनिया रहते अंगने में ओनाहिते आओ। आ से नहीं बुझलियै आ से देखक हमरा पर छोटका भाय हमरा हाथ उठा देलक। आय तू या कह बाबू तो मरबा के मरला, लेकिन तोरा ऊपर जिम्मेवारी दऽ के गेला ना। हाँ से गेल छलै मार, से कनि हमरा बेटा सबके देखैत रहिया। ई नहीं छलै से बात। क्या तोरा हम पकड़ लियो, चला अपने से बढ़िया जगह पंचायती कऽ दहक। चला ओकरा अन्ना भऽ के समझेबै ने। हाँ तो पता चलतै हमर नहीं। अब यह कथुन काकी कनिया मनिया घर में रहते कपड़ा बदलेला भैंस गुद्धा के घर में घुस जेतै। आय यह कथुन का अब ते हालत हमस में हमर घर वाला कनी साइड कर देलकै, गिर गेलै अंगना में त गेलै पंचायती बैठबै ले। ई सब बात गलत छै। आय अरे कनिया मनिया घर में कपड़ा बदल देतै के मतलब कि उ भैंसरो के घुस जेतै? से कथुन ना। अच्छा अगर जाही के आबे के लगना हमरा खोखी के काज करतै, हम निकल जइती अपने बाहर। सही बात। आ से बिना खोखी के काज के घर में घुस गेल, हम साड़ी पहिने छलियै कथुन त कनी लज्जा वाला बात छै। हां लज्जा वाला बात त छै, लेकिन अहाँ हल्ला नहीं करू कनिया। आबै है चुना ललवा त हम ओकरा समझाबै छियै। लोक चिन्है हमरा नहीं चिन्है, हम हिनका भ के नमहर के क्या बढ़ल तू? छोट भो 49 करै छले। छोट उ नमहर होके बड़ भाई होके भावो घर में घुसा उचित बात छै से बताब ना तू हमरा। कथी उचित बात? मिस से कोई चलिए जाय छै। मिस से चल जाय है कर हमरा सिखाबै छ मिस से। जादे बजे बताओ पाती पाती दाइ त बुझे। हां काका हां हम सच्ची हो छै बौआ रे, गलती भ गेल, गलती भ गेल, हमरा घुसा गेलै घर में तै खातिर हमरा तना गट्टा लगाइ दे। एमे चोट लागल, एमे चोट लागल। एक बार बताओ काका नहीं तब ई सब केना से की मिलबे पागल हुआ मिलौ रे। है तू त जान मारे ला चाहे छी रे। हम जान किया मारबे? हमर दुश्मन है जे हम जान मारबे। दुश्मन है हम जान मार देबै से कह ने। फन कहे से देखा जा देखा जा केना फन कहे। एकर शादी बियाह भेल है कह त भेल है बहु है एकरा त नहीं छै त तोरा की होय है? दुआर नहीं छै त छुछुआल घुरे है, बिना खोकी खकार के अंगना में घुस जाए है, दासी बिरसी में जाए तो मौगी सब झांक के देखे रहे है। फसबै है हम फसबै ला चाहत में के पाती पूरे गांव के भोजा हमरा कहै है। ए काका एकर का नाम है अंगना घर में नहीं ठोप आई सियाने तोहर सबके का नाम रे। एकदम सही सोचलक काका। जब एकर शादी विवाह नहीं भेल है एकरा कह के बथानी बजा के सुतते हैं। तू चालू छी ई जतबे के मच्छर कटवा तू रवि ऐसी अपन चल लाल एमहरा एमहरा अपन घर द्वार छोड़ दो, अपन घर द्वार। चुप ना, शांत रह ना। कहलियो कि जेना कहयो तोर भाई कि बथानिए पर सुतेला त किछ दिन कह के देखी ना। कथी हम जाइए किछ दिन हम बथानी पर सुतेला किया जाइए? अपन घर द्वार नहीं देखू? अरे अपन घर द्वार में नहीं रहू। तोहर घर द्वार हो तो तोरे घर द्वार रहतो, कोई लो नहीं लेतो। हमर बात मान, किछ दिन बथानी पर रह के देखी, अगर सिस्टम सही भ जेते त घरे पर रहिए। कोना रहते पापा मोन जे है, पापा मोन जे है। तू चुप ना। अब नहीं करते रे ई सब की सोचे छी रे। करबे करते करबे कर कोई बिराय कंछी नहीं लड़के हम कखनो। एमहरा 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 की भेल काकी? अरे हल्ला गुल्ला करे से समस्या के हल होतै नहीं होतै, यहाँ तक कि बदनामी होतै। बदनामी एते नहीं हेतै से ओइ समय के बिना अरे जते नीक नहीं रहै, जते नीक रहतै झाँप पोत के रहतै ओते अच्छा रहतै। अरे ई औरी करतै त अपने खून बहतै आ ई औरी करतै त अपने खून बहतै त कैला उघार करतै। चुनालाल एमहरा बौआ एमहरा। अरे उघार हम करै छियै, उघार त ई छोड़ा करे ना मौगी करबाबै है ना। अरे एमहरा ना, तू सब अपने ताल में नाच। अरे नाचिए की ना नहीं केना ना नाचिए? हमरा थोपी मार बैठतै ढकेल देतै। ई गलत बात है, ठोप मगर के ढकेल तोरा थोपी नहीं मारे के चाही, तोरा से बड़ भाई हौ। हां अरे कहे ना ओकरा तो मुंह हटा के भूत कैसे नहीं समझ हमरे मार हमरा बात ना करी। हम छाड़बै नहीं, हम छाड़बै नहीं। मिर्गी धरल के, मिर्गी धरल के, मिर्गी धरल के, धरल के मिर्गी, मिर्गी धरल के, छाड़बै नहीं। आती उठ गेलै नाती के, आती उठ गेलै आती। सरिया के बेटा पाती पाती दाइ के देखी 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 सबसे गलती बेटा तू करे जाय सरवा नहीं था। हम कोनी नहीं कहो गलती सामने में बेटा ना हो छे रे। मतलब पंचायती सब के कोनो वैल्यू नहीं है, तू सब लड़ ले मर ले। अरे यह नन भाई ओकरा चप्पल से मारे के चाहे। हां कन्या हां सबसे बेसी गलती करे। दोगला बुढ़वा छथिन, दोगला बुढ़वा कथी दोगला छै, दोगला छथिन, कथी दोगला छै काका? ये ना ना छोड़बै एकरा, अगर दुनू श्याम के हाई कोर्ट घसीट के ल चला, सबसे नीचे हाई कोर्ट ओतै जाके फैसला हेतै। चिन्है हाई कोर्ट ल जेबै एकरा सबके घसीट के ल जेबै कोर्ट ल जेतै मरबा। हलुआ हाई कोर्ट के मोजा नहीं देले, सुप्रीम कोर्ट के मोजा नहीं दै छियै। चुप ना रे सरदवा, चुप ना रे, ना करबी त ठीक में चल जतौ आ सारी जिंदगी हाई कोर्ट के पीछे पीछे घूमत रहिए। अरे तेहार दे छोड़बौ नहीं, छोड़बौ नहीं, केस मुकदमा क देबौ तोरा पर। हम जाइ छियै ओखन हाई कोर्ट तक तोरा सबके घसीट के ल देबौ। चला काका चला, तू हमरा पीठ पर रहिया। कहल गेलै कि दिन से आब कोरिया उठलक त भुसकार में आग लगेलक। जाने देखै छियै तोरा, हम देखै छियै तू बाप के जन्म था, तू बाप के जन्म छियै। ऊपर से गलती मानलकै, हमरा सबके गलती कहै है। अरे त की करबा भैंसुर ह, अरे घटोरिए के चला ना, कथी ला विवाद खड़ा करै छै? ई सब करे से कोनो होतो? की भैंसुर नै भैंसी है, ओकरा ओन के भैंसी कहल जाय, भैंसुर न। तू सब नहीं समझबू त आरो लड़ाई झगड़ा आगे बढ़तो। आब अंगना में आब ही नहीं देबै की मनसा, चलू ओकरा अंगना में आब ही नहीं देबै। आब रहतै अपन बथानिए पर बज्जर। यहां पर लिख दियो, यहां पर लिख दे छे, सुन ना कुत्ता भैंसुर के आना मना है, यहाँ पर लिख दे छियै। कुत्ता भैंसुर के आना मना है। आइ तैना त मुंह में टाटी लगा देबै, 56 व्यंजन बना के देबै, घरे के देबै। चुनालाल हम अपन वाला गोटी देलियो हन बीपी के, शांत छ बेटा, एते तामस नहीं कर, शांत कर बेटा, शांत कर, सब चीज के हल होई छै बेटा। काका बाबा बोका हमरा मारतै, तू एका त बाबा बोका मारतै हमरा। भतीजा जुग जमाना खराब छै, एक लेखे मौगी चाहतो तो फंसा देतो। त काका की करऽ के चाही? भतीजा बीपी के गोली देबे के लियो हन, हाँ चौकी पर चल जाइ हैं, हाँ आ ई गमछा ओढ़ के सुति रहतो, हम नहीं चिन्हार। त एते गर्मी में हम गमछा ओढ़ के किया सुतबै? आय त ओना उघारि के सुतबी ही त चिन्ह जेतै ने। ओ से बात छै। हूँ त अब जा सकै छै घर? हूँ जा सकै छै। ठीक छै, तू कहल त हम जाइ छी गमछा ओढ़ के। हाँ काका हम चलै छी। ठीक छै ठीक छै ठीक ठीक छै। हे बजिए है ना, लड़ाई झगड़ा नहीं करिए। नहीं काका नहीं करबै आब लड़ाई झगड़ा, अब मुँह बंदे कऽ के राखब हम, चलै छी। सएह कहि देलियौ हन, एको रत्ती नहि सुनियौ से लड़ाई झगड़ा तू करै छै से। बाप रे बाप, केहन जाल से छुटलू हन से नहीं कही, दुनू भैंत बनि के कट्टम बजरा भऽ जेतै, तमा जुट जेतै चल रहल मारि से। गेदैया गेदैया कते गर्मी है घर में, गर्मी से मरि गेलो हम। कहता पनसा कहि के गेलै कि घरे में नहीं रहिए, नहीं कतौ बाहर निकालिए, कते देर गर्मी से मरू हम घर में, मारि सरेल ओते कहूँ गर्मी भेल गा। ओहो एक त लाइनो के बज्जर खसल, लाइनो नहीं है से कटल है से पंखा चला के सुतिए त हम कतऽ जाउ। गेताय गेताय आ आहा की करू, हमरा त कोई नहीं देखाइ है, इएह चौकी पर कनि पड़ि रहै छी। आ आहा कते नीक त हवा लगैत कते ठंडा ठंडा, एहि लऽ कनि देर पड़ि रहै छी। बुझा बुझा आइ देखो बाबू हमरा लग आबि के सुति रहलै, आइ फिर कोनो बात बाजि देब तऽ उनटले हमरा फंसा देत, उनटले फंसा देत। अब करू तऽ करू की, अब तऽ किछु करलो नहि जाय। आइ एना करै छियै, मोबाइल लऽ कऽ अपना छोटका भाईके हम बजा लै छियै, ओकरे स्पॉट पर हम देखा दै छी केकर एहिमे गलती छै। हेलो। हाँ हेलो, के साल बजे छ रे? बुझा बुझा केहन बात बाजि देलकै। आइ देखक रे रे हम तोहर भाईजी बजै छियौ। बड़का भैया की बात हो? कहलियौ आबि के देखी कि तोहर बहू केना हमरा पकड़ के सुतल छौ। हमर बहू तोरा पकड़ के सुतल छ, हम नहीं बुझलियै कि हमर बहू के एते गलत हेतै। आबै छियै, जल्दी आ जल्दी आ, नहीं तो उठ के भागि जेतौ। हम चाहै छी स्पष्ट तोरा देखाबी। ठीक छै भैया हम आबै छियै। बुझा बुझा केना हमरा मारि रहल ये, लेकिन अखन हम चिचिएबै नहि, चिचिएबै नहि, केना ही ही आ रहल ये से देखक ना। चोरापट्टी वाली, हे चोरापट्टी वाली, चोरापट्टी वाली, ए उठा ना। के आबि के हमरा कौनी भोंकि देलक, हटा ना। बुझक दिने में एकरा नींद लाग जाय है। ए चोरापट्टी वाली, चोरापट्टी वाली, ये चोरापट्टी वाली, कते मांकै छै। बुझक ये कहलिए कि जगह लेते रह, 4 गो मिरचाई देते रह, अब नहीं देते तो हम जा रहल छी दुकाने से ली आब, जाइ छी दुकान से 4 गो मिरचाई ली आबै छी। बाप रे बा कते महकै छलै। आइ नाके नंग आबि के बैठ गेल छल, नाके नंग। ई कोन उपाय काका हमरा कहि देलक। आइ देखक तऽ एना में हमरा तऽ जानो चलि जायत। बुझक हमर भैया केहन बात कहलकै कि तोहर बहू हमरा धऽ के सुतल है कल। भैया के हमेशा झूठे बोलत रहे है, बुझी यहाँ पर हमर बाबा अकेले है सुतल, केना हमर भैया झूठ बोललकै। हाँ ओकरा केनको लाज शरम बिहाज नहीं होइ छै, एक नंबर बेसम्मा भऽ गेलै भैया, बेसम्मा भऽ गेलै भैया। भैया राम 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 राम, छी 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 छी, केनको तोरा लाज शरम नहीं छ जे भाबो एतऽ पर सुतल है तू आगे सुति रहल। अरे चुल्लू भर बारे में जाके डूब मरा। या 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 हम बुझाई चले तू ई गप कभी आ तोर बउआ उठतो त इहा गप कहतो। हां रे रे शरम विचार त तोरा दुनु श्याबो के नहीं होई छौ। हां तोरा दुनु श्याबो के चुल्लू भर पानी में डूब के मर जाए के चाही। हां रो पहले हम आता सुतलिए आ तकर बाद तोहर बउआ त आबि के सुत रहलो आ उनटले तू हमरा ई बात कह देले। पहले तू सुतल छले के तब हां हमर बउआ के सुत रहले। हां एक मिनट रुक, एक मिनट पूछे दा पूछी ये ये तोरा बड्डी वाली अरे बाप रे के मार सुतलो में लथार मारे दे तू दुनु श्याबो मिल के मार दे ताकि हम मर जबो ना त जते धान संपत्ति तो सबटा लिया तू हड़प लिया हड़प लिया दुनु श्याबो मारे में लागल छ ना मार दे। हम तू हमर दुश्मन तक हम तोरा मारे में लागल छिया से कह ना ये मारे में नहीं लागल छ। ये भैंसी अरे तोरी के ये घोड़ा बेच के सुतल छी। कथिया कथी है हम छियै कथी में तो सुतल ना एत पर अहाँ के किया सुतलिए आके यहाँ पर भैया सुतल। भैया सुतल है? हाँ का कोई है भैया भैया ये तक नहीं ले के ताई बुझा तो केहन भगरा के भैया या लाज लाज के कोने होय क्या कहता हम चलिया सुतल आते लाइव के सुतल या केहन भगरा के भैया या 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 इहा गप सुनै ला हम चाहै छलो। हम बुझै छलियै यहाँ उठबै त इहा गप कहबे करबै। हां हमरा नै ला शरम होय कि अहाँ सबके नै होइया ला शरम? हमरा हमरा त अहाँ सबके नै होइया ला शरम। हमरा होय छै। पहिले ई बताओ पहिले एतऽ के सुतल छलै? हां बताओ पहिले एतऽ के सुतल छलै ये बताओ। ओते हम ध्यान नै देलियै, हम गर्मी के मारे परेशान छलियै, आब कहाँ घुरा गेलियै। या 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 इहा गप हमहूँ कहै ला आब चाहै छी। हां ओहि दिना तऽ हमहूँ धोखा से घर चलि गेल छलियै। हां तऽ हमरा जाके अहाँ फंसा देलियै। हां अखन जे यहाँ धोखा से हमरा देह पर सुति रहलियै आ हम जे यहाँ के फंसा दू तब केहन मन करत? अरे दीदी देखसन नहीं त जाने अनजाने में हिनका नहीं देखली त सुता गेलियै ना। तो ओहि दिना तऽ हमरो ने जाने अनजाने में चलि गेल छलियै। हां कते बड़का बात बढ़ा देलियै। भैया हम अपना कन्या के तरफ से हम तोरा से माफी मांगे छियै। रे कथी माफी मांगबा तू आ कथी माफ कर दियौ? हां इहे तऽ हमहूँ माफी मांगे छलियै रे, लेकिन तू की केली हमरा? हां कान पकड़ के सोझे उठा के बाजार देलही। अखन जे हम तोरा उठा के बाजार दियौ तब केहन मन हेतौ? हां बड़ भाय पर तू हाथ उठा देलही, एते बड़का तू आदमी भऽ गेल ने रे। बात करैया हमरा न भाईजी जे भेलै से भेलै, हल्ला नहीं उठब तू ना, गांव घर के लोग सुनते त की कहतै? हाय कथी माफ कर दू अहाँके, जे भेलै से भेलै। हां इएह बात यहाँ के हम तखन कहै चलो कनिया जे भेलै से भेलै, माफ कर दिया, हमरा से गलती भऽ गेल। लेकिन यहाँ की केलियै? हां हमरा बारे में एते अफवाह उड़ा देलियै हां कि हमर भैंसुर चोर या छिनार या लबड़ा या लुच्चा या एना एना बात कहलियै। हां भरि गाँव में ढंडोरा पीट देलियै। हां पाँच पंचायती तक बैठा देलियै। अखन जे यहाँ पर हम एते अफवाह उड़ा दू आ पर पंचायती बैठा दू तब कते बड़का बात हेतै? हां देखियौ कनिया, अरे अफवाह उड़बै वाला बड़ा नहीं होइ छै, जे माफ कऽ दै है ना उ बड़ा होइ छै। हां गलती हर इंसान से होइ छै, ई नहि कि ओकरा बारे में अफवाह उड़ा दी। बात करै छी अहाँ सब, हमरा तऽ किछु समझ में नहीं आबैया। आइ के बाद एहन गलती नहीं होतै। आइ के बाद एहन गलती नहीं होतै। पर जो जो एतऽ से जेना कहबक ओनाहिते हम। तोरा आर जकाँ हम नहि छी रे, तोरा आर जकाँ नहि छी हम, जे तोरा आर जकाँ भरि गाँव में ढिंढोरा पीटू, यहाँ नहीं वहाँ नहीं। ओहि समय में ना समझ भऽ गेल छलियै हम सब रे। इज्जत लए लोक मरै छै, इज्जत लए, ई नहि कि इज्जत के उछालि दियौ। केकरो इज्जत इज्जत होइ छै। जो एतऽ से तू सब देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै। अरे गलती तऽ हर इंसान से होइ छै। हाँ कि ककरो अहाँ फंसा देबै आ ककरो बारे में अफवाह उड़ा देबै? हाँ ई बात सब ठीक छै? आ से देखियौ पहिले हमरा से गलती भेलै तऽ हमरा बारे में कते हमर भावो आ हमर छोटका भाई केलकै। हाँ कते केलकै अफवाह, कते उड़ा देलकै। अखन जे एकरा साथे गलती भेलै, अखन जे हम अफवाह उड़ा देबै तऽ केहन बड़का बात हेतै, कते बड़का लज्जा वाला बात हेतै। हाँ ताहि दुआरे अपने सबके कहै छी, अरे अफवाह उड़ाबै वाला बड़का आदमी नहि होइ छै, जे माफ कऽ दै छै ने उएह बड़का आदमी होइ छै। अरे हर इंसान से गलती होइ छै, ई नहि कि ककरो बारे में केहनो कहाँ बात बाजि दी कतहु। हाँ एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर छोटका भाई केलक आ भावो केलक, एहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।